भुल्ला रे नै सुनै छी घरे में घुसियाल रहबे पुलिस सब मार खा गेल छै त डेठ है हो रे कथि बुढ़िया बकर बकर बजै छै कथि भेलौ एनिया न बैठने लगे बात कहै छियौ कथि के छै कहल कहल कथि एक ठाम लड़की बड निमन पता लागल केला तो पता लग गेबी केला पता लगबी बियाह कराला पता लगबी हमर बियाह दोसर छोरी से कहियो नहीं होई देबो ओकरा से बियाह होते ओकरा से तो तोर बियाह होतू नहीं से सोच ले दिमाग में धर ले ये तू केला मूर्ख के लेके हर सठो रे से बात कर पा रे बेटा तू बात नहीं बुझे छ तू अपन दिमाग लगाबी त जे लड़की बियाह से पहले तोरा थाना पठवा देलको उ बियाह के बाद तोरा मरवाओ सकी रे के केकरो बियाह भारती तो ओकरा छोड़ देबै पितनी लहरतै के केकर बियाह भारलक हमर बियाह भारलक बबलू बबलू हां ओइ द्वारे मार तोरा बबलू भारलक था चल लेते मार लिया तू अपने मन था भजा तोरा हां केउ केउ कहलक कि ते द्वारे मार लिए बबलू नहीं बियाह भारलक बुझलिए त के बबलू के काकी काकी बनतारा वाले नहीं हमरा घर में के दबिया रे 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 एनिया कथि भेल बाप तोरा तोरा खाली झगड़े मने रहै छै झगड़ा करे के सिखाबे ओए मर्दन से सिखले झगड़ा करे के के केकरा के सिखा दिया है तो तू एना हने आइ बबलू जन कर कथि ना कर छी रे अब जे झूठे फूसे के नाम लगती तो ओकरा मारबी कि नहीं हम हां त उ अगाड़ी केना नहीं बुझली पुछली हमरा से के बाजे तोरा के कहल कि my अपने मने करे झगड़ा करे लाग आ सुन my अब जे भेली से भेलै लेकिन ओकरा से बियाह करा दे भगला के कर फुटा ओ लड़की से हम बियाह कराए हरगिज ना गे तोरा हम कते थुथुर बन के समझाऊ तू हमरा नहीं समझा बुझली कि ना तू समझ ले ओ लड़की से तोरा बियाह नहीं होतो आप जे जिद कर ले ना त बाप के हम सब बात कह देबो नहीं ना टाके बात में बावे के लबी चला ना तो तू हमरा बात बुझबे त हम बाऊ केना लेबे बात बुझाला ना उरा लगी हबो के एकरे मन हम खाली चलिए रो डमरू हां काका बड़ टेंशन भ गेलो रो कैला कथि बोलो से रे भुला के महतार त सोझे भरे गेले बुझला ने अब डायरेक्टे कहै छै शादी बियाह नहीं करबे आब की करिए नहीं करिए ए गेला ओगता घर हैं दो तीन दिन रुकता से होबे नहीं कर जाओ हम अइती त जइती अपन बात करती तो हम कहां गेली ओकर महतारे गेल रहे सब बात जे मानल रहे काका त बात केना बिगड़ गेल अरे हम की जान गेलिए के कथि कह देलकै नहीं कह देलकै जार भरि गाम के लोग हमरे पछा पड़ल जब कोनो चीज ओकरा बुझल नहीं होते त थोड़ी बाजल होते जने बेटा के बियाह करबे हे त देखिन हे कोनो धराली तू मिला छौड़िया हमर छै ओकरा मन में बसा लेने छै नहीं कह देबै बियाह त दिक्कत हेतै तोरो बेटी छो जे ने त केकरो मन में बसा ले छो अब जकरा मन में बसा लेबा ओकरा बियाह करने घुरबा ओकरा जरे रे चार बेंगबा जकरा मन तकरा ककरा बैठेलकै ऊपर से बियाह फिक्स भेल रहे सारा चीज बात मिलल रहे तब ने बैठेने रहे हैं त बात केना बिगड़ गेल के बिगाड़ल के नहीं बिगाड़ल के सबके बड़का देर त तू ही छी पहिले जे तू बबलिए से जे कह देने रहती त ई दिन तक खबर दी हमरा तो नहीं देख पड़ता ठीक है अपना बेंगबा देखा कत जाय छै त सार पेटे लगा दै छै सार ओने भोज खाय मने रही हो तो काम रहे त केना काम छोड़ के चली धराक दवा हमर काम जरूरी छै लेकिन तोहर काम भोज खाना जरूरी छै हैं अच्छा ठीक है अखनो कोनो अथी नहीं भेलिया जाके मिलाही केना मिले रही एना कर न काका कनी देर में चलै छी आ तहु चल हमरा जरे हमरो जा पड़तै तो ने जब होतै केना होतै ओकर my फेर बम करतै केना करतै नहीं बमकते पैसा बेरिया पड़तो अरे छै तोरा त केना बुझल जूता लक नहीं मारबो हम आब कुछ नहीं देबो पहिले बियाह शादी हेबे दै तब तोरा जे दै के तो से देबो ओ भुल्ला मतार के कब हो जे अते अते देबी त बात मान जतै अच्छा ओकरा त हां से बरु बढ़ जतै हम कहि जे तू मांगे छ मुंह हम लोले डाल देबो हां बियाह शादी भ जतै त खुशी से हमरा दैत रही नहीं कनी मनी हां महीनवारी तोरा देख देबो सार देखते रहबो कहानी एक बेर जे त भात उठा के रख लिए वही बारी कहने रही तते चल पहले बियाह हेबे दे तते दै छै तोरा ठीक है चार मुंह त तोहर चाइरो आना में नहीं हो हे त फोन हम नहीं देबो ओकरा ल कनिया नहीं भेला हम आइ भ गेलै लाबै छी लाबो न खाय ल बड़ी देर से बैठल छियै माय तरकारी बड गमकै छ हां का कहले कदीमा के तरकारी सरसों पीस के देलिया आब एकरा नीक लगतै कि नहीं ए हमरा कदीमा तरकारी ओहिनो नीक लगै छै खा के देखिए केहन बनेला या अब तो अपना जिनते हम नीके बनेलिए आ माय के केना लगले क्या नहीं गेलिए कन्या कते नीक तरकारी बनेना छ हमरा त थाहे न छलै तू एते स्वादिष्ट खाना बनबै छ हम त तब त पहिले से खैतिया दीदी हमरो कहीं दे देना खाए लागी। तरकारी देखै छी त मन चटपट करे खाय लागी। ए खेबै बौआ ताऊ न भूख लगल ये साइड से खा लू ना। नहीं नहीं माई हम ओकरा धर दै छी दोसर थरिया में अहाँ खा लू रे हम तोरा आनि दै छी की होते आनि दे बेसी भूख लगल त हम खा लू। नहीं दीदी आनि दे अब खा लेबे दोसर थरिया में आ खाओ। हां त से जीजा के नहीं कह दे फेर से जे बोलू हमरा माई खाइयो लो नहीं कहलक। नहीं नहीं माई अब हमर दीदी हाथ के खाना खा लेलिए ना तो हम नहीं कभी जीजा के आ टेंशन नहीं लो। कनिया कनी भात तरकारी दो ना। आब काका आब कत छी भौजी भौजी के है ए ना हम छी डमरू। ए डमरू बौआ रुक माई रुक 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 5 मिनट छोरा कत भ गेलै। हां ठीक है बैठल ला कुर्सी ला रे बोला दई कनी मोह मोटाइल छा तू ओकरा खुशी द दो नहीं वो तोड़ देती ला ला ए पे बैठू कनका स्थिर सब बिहार नहीं अभी है ठीक है कहले भौजी। हां बौआ कहू विवाह करे से मना केना कर देलिए? हमरा नहीं करे के मन रहे त हम मना कर देलिए। नहीं नहीं जब शादी विवाह करे के मन नहीं रहे तो सूर्य में हमरा कह दी। शुरू में नहीं बुझल रहे ने कि एकर बेटी खराब ही कह के ई त हमरा बाद में था लागल। देखी रे हमर छौरी में कथि खराबी छै हैं जे हमन ते से के एकरा कहल के हमर बेटी खराब है पूछे त काहे कते रिक्ते संस्कारी कते संस्कारी नहीं से हमरा था भ गेल है बुझली कि नहीं आते हमरा से बात नहीं छुपावे पड़ते हां सुन के आप। नहीं नहीं ई बात अहाँ कहू जे बाद में अहाँ के कहलक के कहलक हमरा मालूम भेल आ ओ न भी टोल के त बात त मालूम भए जति नहीं। भौजी भेल गेल ई रिश्ता में अब नहीं नहीं कहियो बुझलिए सब किछ फाइनल भ गेलै हमहु अपन दिशा सबके कर कुटुम्बी में कह देने सबके कह देने काका बल्कि दान दहेज और चाहिए 5 लाख काका 5 लाख बढ़ा दा। अरे रिश्ता जब भ जते ने त 5 लाख कोन बड़का वाली बात छै सारा संपत्ति त एकरे सबके हेतै ने। नहीं नहीं संपत्ति लगे कथि होतै जब आदमी व्यवहारिक नहीं रहतै त कथि हम सुनते खरकटल छियै। भौजी अहाँ के बढ़िया जी का कोई भरकै ने है के भरकै ने है बात छुपै छी कहू ना हमरा कहब नै त कुर्सी पर से नीचा गिर पड़ब कुर्सी पकड़ के रहू बुझली कि नहीं। ए चुप ना तू भरकै ने के है तोरे घर वाली भरकै ने छो आरो के भरकावे वाला है कैला बजी छै बेटा। चुप ना तू अब बात खुज गेली त हम खोले दे दे छी सब पोलाब हम। अरे भौजी हमर बनतारा वाली अहाँ के कहलक। हां हां अहीं के बनतारा वाली कहलक। वह देखी हमरा उ जाके कहलकै जे बबलू ई रिश्ता भाई रहल या वहां त के चाल चलनी छै रे उ हम कथि कहियो ए कनिया अब भारे वाला सब ओहने भारे रहै छै बुझला ने अभियो कुछो नहीं भेल छै छोरो के पसंद छै आ छोरियो के पसंद छै मिला जुला के कोनो धरानी रिश्ता कहल। चुपचाप चल जाओ दादा सा बुझलकै कि नहीं सब हम नहीं रिश्ता करबे इनका घर में। भौजी कह लियो ना बनतारा वाली के कुछो नहीं बुझल है ओहने भरकै नहीं होत अहाँ के चुपचाप चल जाओ बुझली कि नहीं हमरा त नहीं सिखाओ आप। गे तोरा दिमाग नहीं कर कुटुम से कहूं ये ना बजल किया रे बेटा कर कुटुम कत के रिश्ता भेलै ना कर कुटुम हन कर कुटुम के त हम पुरना बढ़नी लके झाड़बो। ए चुप पुरना खला के काजुन तू झाड़ दे छी नहीं बियाह कर दे ले नहीं खपवाई दिन से हम घर तन बैक जो जो कते दिन देखै छी बहरा में खाइ छै आइ निकाल त एबे करबे घर में खाइ लागी नहीं। काका पिता गेल सार तू खेल खेले छ हमरा संगे हैं दूगो प्राणी के राजनीति के हम बुझ गेलियो बुझला कि नहीं सार तोहर कनिया जाके तोरै छौ आ तू कमीशन के चक्कर में जाके जोरै छ है हमरा त विश्वास नहीं होतल जे हमर घर वाली कहने होते। हां चुप रहो बेंगवा तोरा नहीं बुझल छौ हैं सार सबटा कैल धाल तोरी छौ। अच्छा ठीक है जो उ सच बादल होतै त बर मार मारबे हम मौगी के तू देखो कथि सच बाजल हेतै रो हैं मुहे मुही तोरा पुरवा से भइए गेलो त अब कथि चाही आ कोन ठेकान के हम मिला के कहत होतै तोहर कनिया के हम बढ़िया जगह जानै छियौ एते गप काटे वाली हौ ने एते मिलक्कर वाली हौ ने से छोड़ दे। अच्छा ठीक है चलो पहिने गए बनतारा वाले कथि निकल घर में से कथि कहै छी तो चुगली वाला काम केला कर लिया कोन चुगली वाला काम कर लिया कथि भेली से तो बियाह भर लिया केला ये रुको ना मार लिया कैला बियाह के साथ मालूम भा गया केला भर लिया हम बबलू से बदला लिए चाहे छलिए तो बबलू से बदला तो ले लिया तो कमीशना पूरा के हां बाबू अरे तो जोर से मार दिया ओ बाबू गल्ला चोरा दे मौगी अखन तक कमीशन होते जे बुझला हां टांग चीर देबो मौगी ये टांग दिया आओ काम कर आओ काम करबी या नहीं करबे नहीं करबे हम कते बात बात विचार सब चले मिलल आ से जाके झूठ फूटो लगा के मार देली बिया आयो ना काका मार तो बात से कहते ना केना काका मारियो, गोर लाग के मारियो, गोर लाग के। आइ दिन से कहै मौगी अपन दिमाग ने चलाबे जे कहि दै छियो बदला लै छै। जो आप भुखले रहे कमीशन त आबे ने करले। बाप रे कमाई नहीं होइए तै तो वनी में भर लिया एनी में हम कमीशन भर गया। बातों से कहती न बच्चा अपना माई के कहे मुझे ना मारते ने बाऊ के कही, बाऊ के फोन कर तेना हमरा मारी तेना हमरा मकाई बाप के मारता बुझाऊ। जोना बाप के कही तोरा बाऊआ के ने छोड़बो। चुगली वाला काम करे भरला।